हे मैया अहाँ बसै छी मिथिला नगरक मैठ में, पुण्य भूमि उच्चैठ में ना। हे मैया अहाँ बसै छी मिथिला नगरक मैठ में, पुण्य भूमि उच्चैठ में ना। कखनो काली बन अहाँ एलो, कखनो दुर्गा बन अहाँ एलो। हे कखनो काली बन अहाँ एलो, कखनो दुर्गा बन अहाँ एलो, कखनो सीता बन कऽ अहाँ भेटै छी खेत में। नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन छिन्नमस्तिका भगवती उच्चैठसँ। और चूँकि हम दुर्गा पूजामे सेहो आयल रही, हमरा सब पूरा विस्तारित एहिठामसँ कवरेज केने रही, मुदा दुर्गा पूजामे ओहि तरहे जे छै से मैयाके जे पीढ़ी छनि ताहिठाम तक हमरा सब ओहि तरहे हमसब नहि देखा सकलहुँ या बातचीत जे छै से नहि कऽ सकल रही। तऽ हम एहिठाम अन्दर भगवतीके जे छै से मैयाके अन्दर हमसब गर्भगृहमे प्रवेश कऽ रहल छी। पंडित जी हमरा सङ्गे छथि। पंडित जी, बहुत बहुत स्वागत करै छी अहाँके मिथिला मिररमे। सबसँ पहिले अपनेके नाम जानब जे अपनेके नाम। सरोज पंडा जी हमर नाम भेल। अच्छा, सरोज बाबू, अपने तऽ मैयाके जे महात्म छनि, हम महात्म्यके विषयमे कनेक जानऽ चाहब। चूँकि हमरा बहुत रास चीज तऽ जानकारी है, लेकिन ओहि व्यक्ति ओहि भक्तके लेल, चूँकि सबसँ पहिले अपने कही जे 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 शक्तिपीठ छै पूरा भारतमे, ओहिमे से एकटा शक्तिपीठ जे छै से हमरा सभक ई छथि, मैया छथि। तऽ हमरा सब बहुत आह्लादित छी, बहुत धन धानसँ परिपूरित मैया सबके केने छथिन। तऽ ई तऽ बहुत सौभाग्यके बात अइ जे हमरा सबके घर आङ्गनमे मैया विराजित छथि। आब मैयाके कनिक विषयमे जे छै से हम अहाँसँ जानऽ चाहब। कवि कालिदासके इएह भगवती वरदान देने छथिन। एक समयके बात छै, सावन भादवके महीना रहै और अपनेके नदीके साइडमे कालिदासके डीह रहै। ओहिठामसँ नित्य प्रतिदिन एक विद्यार्थी आबिकऽ भगवतीके साँझ बत्ती करै छलखिन। एक दिन समय एहन एलै जे सुबहसँ शाम तक बारिश होइते रहि गेलै आ जलसँ पूरा जलमग्न भऽ गेलै। कोनो विद्यार्थी आबऽके लेल तैयार नहि भेलै एहिठाम। तऽ कलिया कहलखिन कि आइ हम जायब भगवतीके साँझ बत्ती करऽके लेल। तऽ गुरुजी कहलखिन ठीक छै, अहाँके इच्छा अइ तऽ जाउ, लेकिन ओहिठाम पूजा कयलाके बाद कतहु निशान लगा देबै ताकि हमसभ काल्हि जायब देखऽके लेल कि सहीमे अहाँ गेल छलहुँ ओहिठाम। एहिठाम अयला, पूजा वगैरह सब कऽ कऽ भगवतीके, तकर बाद निशान लगाबऽके कोशिश करैत रहथिन। तऽ ओ सोचलखिन बारिश भऽ रहल छै, देवालमे लगा दै छी निशान तऽ धुलि जेतै, तऽ गुरुजी कहता कि नहि गेल छलाह, ताहिसँ नीक भगवतीके मुँहेमे लगा दै छियनि। तऽ जखने लगाबऽके लेल चेष्टा करैत रहथिन तऽ भगवती विराजमान भऽ गेलखिन। कहलखिन माँग, की वरदान मँगै छऽ? तऽ कहलखिन मैया हमरा धन दौलत किछु नहि चाही, सिर्फ बुद्धि आओर ज्ञान चाही। तऽ कहलकै जो आइ राति भरिमे जतेक ग्रन्थावली छै पुस्तकालयमे, जकरा तू एक बार छू देबही पूराके पूरा कण्ठस्थ भऽ जेतौ। एहिठामसँ गेला, तकर बाद जतेक रहै पुस्तकालयमे ग्रन्थावली सबके छुएत चलि गेलखिन, पूराके पूरा हुनका कण्ठस्थ भऽ गेलनि। सुबह भऽ कऽ जखन विद्यार्थी सब पढ़ऽ लए बैसला तऽ एकटा विद्यार्थीके मुँहसँ गलत शब्द निकलि गेलनि। तऽ ई कहलखिन अशुद्धम किंग वक्तव्यम, यानि कि संस्कृतमे जवाब देलखिन। मास्टर साहब आश्चर्यचकित भेलखिन कि काल्हिके मूर्ख आदमी आइ संस्कृतके ज्ञान कोना भऽ गेलै। तऽ कहलखिन मास्टर साहब की बात? तऽ कहलखिन सर देखियौ फलाना पैराग्राफमे से विद्यार्थी गलत जे छै से पढ़ि रहल अइ। देखल गेलै तऽ सहीमे। कहलकै की बात? हमरा भगवती वरदान देला है। एहिठामसँ वरदान प्राप्त कर कऽ चलि गेला पूजा उज्जैन। राजा भोजके लड़की विद्योत्माके साथ हुनकर शादी भेल रहनि। विद्योत्मा ने हुनका ठुकरेलकनि, तखन आयल रहथिन उच्चैठ। एहिठामसँ वरदान प्राप्त कर कऽ चलि गेलखिन उच्चैठ अदमी उज्जैन। इएह माँके कहानी। निश्चित रूपसँ ई चीज जतेक चीज पंडित जी कहला है, सरोज बाबू कहला है, ओतेक चीज प्राय एन सी आर टी के संस्कृतके किताबमे छै। ओ हमरा सब स्वयं जे छै से पढ़िकऽ नमहर भेलहुँ हेँ। चूँकि जतेक शक्तिपीठ छै, हमरा सब एकटा रिपोर्टरके रूपमे हम प्रायः बहुत जगह पूरा भारत घुमै छी। ओहिमे हमरा लगैए जे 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 ई जतेक शक्तिपीठ छै, ओहि शक्तिपीठके जे रख रखाव छै या ओकर जे जगहके जाहि तरहक एकटा सुन्दरता छै, ताहिमे हमरा सब कतहु ने कतहु पछुआ रहल छी। आखिर एकर पाछाँ की कारण छै? जँ मैया सौँसे एके रङ्ग छथिन, मैया हमरा ओहिठाम छथि, हमरा सबके बढ़ि चढ़िकऽ एहिमे हिस्सा लेबाक चाही, मुदा तमाम जे शक्तिपीठ ताहिमे हमसब पिछड़ि रहल छी, आखिर किया से हम अहाँसँ जानऽ चाहब। एहिठाम जे छै पहिले घोर जङ्गल छलै, आदमीके एहिठाम बसिन्दा नहि छलै, भगवती एहिठाम विराजमान छलखिन। आब धीरे धीरे आदमी एहिठाम पहुँच रहल छै तऽ विकासक कार्य जे छै से भऽ रहल छै। मतलब सरकारी जे चीज छै ताहिसँ अहाँसभ खुश छी जे सरकार, चाहे ओ राज्य सरकार होइ या केन्द्र सरकार होइ, पर्यटन राज्य सरकारके पर्यटन विभाग होइ या केन्द्र सरकारके पर्यटन मंत्रालय होइ। एखन हालाँकि मित्र छथि हमर जे अहाँके स्थानीय डी एम छथि कपिल जी, बहुत चढ़ि बढ़िकऽ हिस्सा लऽ रहल छथि एहि स्थानके रूपमे। हमसभ दुर्गो पूजामे आयल रही, बहुत विस्तारित कवरेज कयने रही, मुदा अहाँके लगैए जे एखन जे सरकार दिससँ जे चीज भऽ रहल छै से पर्याप्त छै? पर्याप्त तऽ नहि छै सर, एहिठाम बहुत चीजके अभाव छै। जी, जी। जेना अपनेके शौचालय भेल, शौचालय भेल, धर्मशाला भेल, पार्किंग भेल, आई बी भेल, एहि सबके जे छै से एहिठाम दिक्कत छै, तऽ तैँ मतलब दुर्गा पूजाके लेल हमरा लगैए सारा व्यवस्था सिर्फ दुर्गा पूजा दुर्गा पूजा जी, जी, दुर्गा पूजाके लेल सिर्फ व्यवस्था होइ छै, बाँकी अनदिनामे अहिना छै। सुनू एक जी देखियौ, हाँ हाँ जी जी मिथिलामे माँ विराजमान छथिन। जी। ई देखियौ मछलीके चिन्ह छै। जी। रोहु माछके चिन्ह भगवतीके छनि। जी। ई मिथिलाके चिन्ह छनि। एहिठाम साइडमे काली जी छथिन। जी। या विराजमान छथि। दोसर गप, माँके पाँवमे चक्र छनि, देखियौ। हम राजीव जीसँ कहबनि कि कने एहि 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 विजुअल्सके जूम कऽ कऽ देखाबथि। जी। चक्र देखियौ भगवतीके, सिद्धपीठ माता जी उच्चैठ वासिनीके जे छै ई छनि प्रमाण। तऽ निश्चित निश्चित रूपसँ दुर्गा पूजामे तऽ एहिठाम बहुत रास व्यवस्था होइ छै, मुदा अनदिना व्यवस्था नहि भेनाइ ई एकटा बहुत दुःखक विषय छै। आओर बहुत बढ़िआँ बात अपने कहलहुँ हेँ, आओर हम कोशिश करबै जे एहि बातके हमसभ आगाँ लऽ कऽ जाइ, आओर ताहिके बाद जे किछु व्यवस्था भऽ सकै छै, उम्मीद अइ जे किछु ने किछु, चाहे ओ व्यक्तिगत स्तरपर होइ या एकटा पत्रकारक रूपमे होइ, जाहि तरहेँ होइ, कारण बहुत गोटे जे छै से स्थानीय लोकसभ हमरा कहलथि जे एकरा केना डेवलप करायल जा सकैए, की कयल जा सकैए। तऽ ओहिमे अजय भाइ छथि, एकटा उद्योगपति छथि, ओ हमरा रातिए लिखलथि हँ जे अगर अहाँ उच्चैठ जा रहल छी तऽ ओकरा हमसभ केना डेवलप कऽ सकै छी, ताहि विषयमे अहाँ हमरा बताउ। तऽ निश्चित रूपसँ हम हुनकोसँ बात करबनि। आओर की की माँग छै से हम जानऽ चाहब। माँग तऽ एहिठाम इएह दर्शनार्थी अबै छथि हुनका सुविधा होबक चाही, जेना धर्मशाला भेलै, पेयजल भेलै, तकर बाद जे छै से अपनेके इएह पार्किंगके व्यवस्था होबक चाही, रातिमे रहबाक लेल जे छै से होटल चाही, धर्मशाला चाही, इएह सब चाही ने दर्शनार्थीके। तऽ निश्चित रूपसँ हम एहि एहि सब चीजपर जे छै से बात करबे करब एक बेर। आओर चाहब जे अहाँ हमरा सङ्गे चली आओर चलिकऽ कनेक बाहरके जे स्थिति छै तकरापर सेहो थोड़ेक अहाँ बातचीत करी, आओर ताहिके बाद फेर हम आबिकऽ हमहूँ सब जे छै से आओर बातचीत करब। तऽ एहिठाम आओर मैयाके मन्दिरके अलावे आओर कोन कोन मन्दिर जे छै से एहिठाम? मैयाके अलावा एहिठाम भोला बाबाके मन्दिर भऽ गेल, ओहि साइडमे अपनेके काली अथी भैरव मन्दिर छै, गौरी शंकर पार्वतीके मन्दिर छै, गायत्री माताके छनि, बजरङ्गबलीके छनि, इएह देवी देवता सबके मन्दिर छै। आओर अन्य जे छै तऽ देवालमे अपनेके बनल छै दसो महाविद्याके आओर नवदुर्गाके प्रतिमा बनल छै जे ओ देखऽके वास्ते। तऽ दुर्गा पूजामे अहाँके लगैए जे प्रशासनिक जे व्यवस्था छै ताहिसँ अहाँ सब सन्तुष्ट रहै छी? प्रशासनिक व्यवस्था ओतेक टाइट नहि रहै दुर्गा पूजामे जे होबाक चाही, बुझलियै कि नहि। तऽ कुल मिला कऽ जे जगह देख रहल छी अहाँसभ निश्चित रूपसँ। अच्छा, एकटा चीज कहल जाय जे एकर ट्रस्ट मतलब ककरा अन्दरमे छै ट्रस्ट? ट्रस्ट अखन नहि भेलैए, पंडाजी सबके अन्दरमे छै ने अखन। अच्छा, मतलब एखन तक कोनो ट्रस्ट नहि? नहि, कोनो ट्रस्ट नहि भेलैए अखन जे छै। तहन जे मानि लिअ चन्दा चढ़ै छै, ओकर हिसाब किताब केना होइ छै? या फेर अगर मानि लिअ किछु अपना दिससँ लगाबऽ पड़ै छै तऽ ओ के लगाबै छथिन एकरा विषय? पंडाजी लगबै छथिन, देखभाल पूरा स्थानके पंडेजी करै छथिन। मेन प्रमुख पंडा के छथि एठुनका? प्रमुखमे 3 आदमी छथिन जिनकर जिनकर ड्यूटी होइ छनि, 10-10 दिनके पार होइ छै, वएह 3 आदमी छथिन। प्रकाश गिरी भेला, देव कुमार गिरी भेला, सुरेंद्र गिरी भेला। ओहि तीनूमे सँ केओ गोटा छथि एखन उपस्थित एहिठाम? हँ, एक आदमी छथि प्रकाश गिरी। अच्छा, प्रकाश जी छथि। एहि मुख्य जे 3टा पंडित जी छथि ताहिमे सँ एकटा प्रकाश बाबू छथि। प्रकाश बाबू, कहने चाहब जे एक रत्ती कने अहाँ उठि जाइ। चूँकि जे शक्तिपीठ हमरा सभक छै जे पूरा भारतमे, ताहिमे सँ एकटा मैया हमरा सब ओहिठाम छथि, तऽ की एखन तक कोनो सरकारी ट्रस्टके निर्माण नहि? सबके खतियानी छै प्राइवेट। अच्छा। ओहि लेल रिजियर ट्रस्ट बोर्ड कमिटी बना देने रहै, ओ केस केने छियै। अच्छा। हमरा सबके पक्षमे एखन ऑर्डर 2टा भऽ चुकलै, लास्ट ऑर्डर एखन बाँकी छै केस। मतलब की पहिले की बनायल गेल रहै जे ई अहाँ सबसँ लऽ कऽ परेशान करऽ ला लोकल किछु पब्लिक 13 आदमीके कमिटी बनेने रहै, जाहिमे अंचल अधिकारी अध्यक्ष रहै आओर प्राइवेट आदमी एहि इलाकाके 5 गाँवके ओ सदस्य, आओर पंडाके कहलकै जे हटाए देबै साफे, हमर सबके निजी खतियाउ नहि। ओहि विरोधमे हमसब केस केलियै हाई कोर्ट। हाई कोर्टसँ फेर अखन सिविल टाइटिलमे चलि रहल। सिविल टाइटलमे गेलै तऽ कते दिनसँ चलि रहल छै ई केस? लगभग करीब 18-19 सालसँ। 18-19 सालसँ। तऽ मानि लिअ जे ओ खतियौनीके रूपमे अगर अहाँ सब एहि जगहके देखबै तहन तऽ फेर जे विकास हेबाक चाही, जे केन्द्र सरकारके जे फंड होतै, जे राज्य सरकारके फंड होतै या जे पर्यटन मंत्रालयके फंड होतै, ओ तऽ डायरेक्ट अहाँके तऽ देत नहि। हमरा डायरेक्ट यदि नहि देत, सारात छै 22 बीघा करोक ने, हमर तऽ मात्र 16 कट्ठा 11 धोर है। मतलब ई जगह 22 बीघा छै? हँ, 22 बीघा छै बिहार सरकार जी। 16 कट्ठा 11 धोर मंदिर कैंपस सिर्फ हमर है। अच्छा, तऽ मतलब अहाँ चाहै छी जे अगर एकरा ट्रस्ट बनायल जाय तऽ ओ पूरा एरिया जे छै से एरिया ओ अपन सरकार कवर करोट, सबके हटा कऽ। मुसहरी सबके राजनीतिके तरह बैस गेल छै। मुसहरी छै मेन रोड पर, तैयो मुसहर सबके बसा देलकै राजनीतिके तहत। ओकरा सबके खाली करा कऽ पैसा अपन सरकार वहन करोट, हमरा सबके कोनो आपत्ति नहि ओहि लेल। ई एकटा गम्भीर विषय जे चूँकि 22 बीघाके जमीन छै तऽ ओकरा एक्वायर कयल जाय, लगभग 16 एकड़के आसपास भेलै ओकरा, 16-17 एकड़, ओकरा एक्वायर कयल जाय आओर ओहिमे जे अवैध जे कब्जा छै ओकरा हटा कऽ जे लोकसभ बसल छथि हुनका सबके कतहु आओर स्थानान्तरित कऽ कऽ तहन फेर जे छै से एकरा ट्रस्ट बनायल जाय। सरकारसँ की अपेक्षा अहाँ सब रखै छियै? सरकारसँ पर्यटन विभागसँ एलैए, सौन्दर्यीकरण सब भेलैए, लेकिन हमर सबके तऽ निजी छै, पंडा हटतै केना? ट्रस्ट अगर हेतै तऽ जे नियम छै ओकर, आब तऽ कोर्टके फैसलाके बादे कोनो बात हेतै। तऽ मतलब हाई कोर्टमे अखन तऽ मानि लिअ टाइटल सिविलमे एलै तऽ टाइटल सूटके आबि गेलै, तऽ की कतेक दिनमे कोनो एहन अनुमान? कोनो नहि छै। गवाही पर चढ़ै छै, उतरि जाइ छै, चढ़ै छै, उतरि जाइ छै। ओ तऽ जज, हम रेडी छियै केस खोलबाबऽके लेल, गवाही गुजारऽके लेल। ओ तऽ जजके हाथमे छै, जखन हमरासँ गवाही गुजरवा लो। मतलब अहाँ सब समझौताके मूडमे छियै? नहि, ओ तऽ आब कानून जे करतै से। समझौता केकरा सङ्गे हम करबै? तऽ ई एकटा गम्भीर विषय कहलनि हेँ आओर निश्चित रूपसँ जे छै से जगहके सौन्दर्यीकरण मात्र नहि, ओ तमाम चीज जे छै, अगर मानि लिअ ट्रस्ट बनै छै तऽ पण्डा लोकनिके जे छै जे हुनकर अधिकार छनि, जे वास्तविक मौलिक अधिकार छनि, ओ अधिकार सेहो भेटबाक चाही। आओर अगर बिहार सरकारके एहिठाम 22 बीघा जमीन छै, आओर हम फेर एक बेर ई चीज कहब कि जे जतेक शक्तिपीठ छथि ओहि तमाम शक्तिपीठमे दोसर शक्तिपीठ जइयौ तऽ ओहिठुनका जे स्थिति छै, ओहिठुनका जे रख रखाव छै या ओहिठामसँ जे पर्यटनके लेल रेवेन्यू जेनरेट होइ छै, तकरा हमसब तकरा बराबरमे हमसब 10% मात्र नहि छी। तऽ ई एकटा चिन्ताके विषय छै बहुत बड़का। जे छै से एकरा बनायल जा सकैए। एहिमे चाहे अपेक्षा उपेक्षा जिनकर रहल होइन, केन्द्र सरकारके होइन, राज्य सरकारके होइन, पण्डाजी लोकनिके होइन, जिनकर किनको होइन, एहिपर जे छै से एकटा बढ़िआँ कमिटीके गठन हेबाक चाही। हिनका लोकनिक जे हक छै ओहि हकके पूरा पूरा हिनका सबके देबाक चाही आओर तकरा बाद एहि स्थानके केना जीर्णोद्धार भऽ सकै छै, एहि स्थानके केना वैश्विक स्तर पर जे छै से हमसब लऽ कऽ जाइ। जी। पुस्त भऽ गेल पुजारी जी। हमरा सबके लऽ कऽ आठम पुस्त अइ। हमर सबके बाल बच्चाके जीवन यापन, पढ़ाइ लिखाइ, दर दबाइ सब एहिसँ मेंटेन भऽ रहल अइ। नहि नौकरी चाकरी किछु नहि अइ। तऽ कते 3 गोटा जेना अहाँ सब छी, 10-10 दिन का? हमर बाबूजी 3 भाई, ओहिमे 10-10 दिन भाँज छै। आब ओहिमे जेना 4 भाई छी तऽ 2 दिन भाँज छै। आ एखन 8 भाई हमसब, 8 पितियौते छी। तऽ अपनामे अहाँ सब बाँटि लै? हँ, अपना। तऽ एहिमे कोनो कलह तऽ नहि होइ छै जे? कलह नहि होइ छै। अपनामे भाँज लागल छै, जे चढ़ौना भेलै ओहिसँ अपन जीवन यापन सब आदमी करै। मतलब चढ़ौनाके विषयमे हम सेहो कनेक रत्ती जानऽ चाहब। मानि लिअ पार सबके 2-2 दिनका लागि गेलनि या फेर 10 दिनमे से अहाँ सब अपनामे डिसाइड, तऽ ओहि 2 दिनमे जे चढ़ौना होइ छै से शुद्ध कऽ हुनकर भऽ जाइ छनि या टोटल? पार वलाके। पार वलाके भऽ जाइ छै। बाहरमे हम अपनेके पूजा करायब, हमरा जे 10, 20, 25 देबू हमर है। ओ अहाँके व्यक्तिगत? जी। मतलब अन्दरमे जे ओहि दिन अन्दरमे जे चढ़तै से ओ पार वलाके। जी। तऽ ई एकटा नीक चीज सेहो हमरा सबके पता लागल है। आओर एहिके बाद किछु स्थानीय लोकनि, लोकसब सेहो छथि, हिनका सबसँ जानऽ चाहबनि जे अपनेके नाम की भेलै, कतऽसँ एलहुँ अपने? मधुबनीसँ एलहुँ हँ। मधुबनीसँ एलहुँ हँ। पहिल बेर एलहुँ हँ या एहिसँ पूर्वो जे आयल छलहुँ अहाँ? फर्स्ट बेर एलहुँ। केहन लागल एहिठाम आबि कऽ? सुन्दर लागल। बहुत सुन्दर लागल। अहाँके हिसाबसँ एकरा की की, मतलब डेवलप अगर एकरा कयल जाय तऽ कोन तरहे कयल जाय? डेवलप तऽ ऑलरेडी पहिनेसँ इएह, आब की कयल जाय? एहिके अलावे कोनो आओर शक्तिपीठ गेलहुँ हँ अहाँ? हँ, बहुत एहन गेलहुँ हँ। कतऽ कतऽ गेलहुँ हँ? जेना बढ़िया धाम गेलहुँ, अशोक धाम गेलहुँ हन। नहि, हम शक्तिपीठके बात कऽ रहल छी। नहि, बढ़िया तऽ शक्तिपीठ यऽ। नहि, वैष्णो देवी अगर अहाँ गेलहुँ हँ, एहिठामके बाद अगर अहाँ वैष्णो देवी गेलहुँ हँ तऽ ओहिठुनका डेवलपमेंट आओर एहिठुनका डेवलपमेंट बराबरे लग? बहुत डिफरेंट यऽ। तहन फेर केना कहलियै जे पूरा डेवलप छै? अपना मधुबनीके लेल तऽ बहुत सुन्दर यऽ ने। चलू खैर, ई हिनकर अपन व्यक्तिगत सोच छनि आओर निश्चित रूपसँ हमरा सभक जे बात छै ओ निश्चित रूपसँ हम एहि बातके हमसभ लऽ कऽ आगाँ तक जेबै आओर जे किछु भऽ सकै छै, चाहे ओ स्थानीय स्तर पर होय, प्रशासनिक स्तर पर होय, पर्यटन विभागके दिससँ होय या फेर व्यक्तिगत स्तर पर होय। एहि जगहके हमरा सबके जतेक हमसब बना सकै छी ओ कम छै आओर निश्चित रूपसँ सबके सहयोग कऽ कऽ एहि जगहके जे छै बनेबाक चाही। सहयोगी राजीव चौधरी, धीरेन्द्र झा आओर मोहन झाके संग ललित नारायण झा, छिन्नमस्तिका भगवती, उच्चैठ।